ये नहीं सुनै छियै ये? है रह ना। ये कते लेट लगबै छै मौगी जी खाय, एक घंटे। रह ना, देखियौ ने, देखही ना। चलू। कोन कपड़ा फिट करतै से देखही ने पहिना। ये ई निमन नीक लगै छौ? हाँ, नीक लगैया। उ खाली निचका चेंज करू, फुल पेंट पहिरलू। है, ई नहि नीक लगै छै। हे भगवान, ये नीक लगैया। है, तो ही बुझबी लड़का के फैशन है जे कमाल फैशन। हमरा तऽ कुछो ने कुछो फुराइयो। एक घंटा से एकरा कपड़ा नहीं आयल था पेरल भेलै। रह ना, ससुरारि जेबै ओहिना जेबै। रास्ता पेड़ा जे देखते कहते तू छी एकदम पद्मिनी कोल्हापुरी जकाँ, हम रहबै ओहिना नौकर जकाँ। ई देखियौ बढ़िआँसँ, नीक लगै छै कि नहि? या पहिने पेरहू ना तऽ नीक लगतै कि नहि लगतै? हमरा तऽ कथी करू नहि करू, जहिया जाइ छी नहिरा तहिया ही लेट कऽ दही। पानि तानि मेघ बुनी बुनीके दिन ही, पानि तानि पड़ल। हँ, तऽ एना कर, चलि जो तू, नहि जेबै हम, जो। तऽ अकेले जाइ छी आ कनि ढंगर कपड़ा पेरहू ना। रह, हमर से फुआ के हाँ। बेटा सब आयल होती, हमर मौसा सब आयल होती। से हँ, भाँजी आबै छै, नीक भेलौ। बकले ला लगै छी, दोसर लगा। है, महा ढक ढोल छै। झक ढोल वाला लगैनी हम के एते निमन निमन होती कपड़ा से पेर के आयल जीजा सब। एते कपड़ा कथी छै। एकर घर वाला के कपड़ो नहीं निमन बुझाइ, ऐसे ढलेला कपड़ा से पेर के अभी। देखो। ई देखी तऽ केना छौ। हाई, पेरलू। है, रेहड़ा वाला नीक रहतै। नीक रहत हरियरका, पेरलू। एहि दुआरे कहैत रहै छियै, हम कतौ ये जाय लगै गाड़ी छी। छूटि जतै बस। हमरा 2 दिना पहिने नहि कह जे जेबै, बाते नहि बुझै ये छै। उल्टा हा, हे भगवान, ये उल्टा हा। तेरी के धर फर में तू हमरा किछो पिना देबही। आ भोरे से कथी कर छलियै? तबे भनसा भात गेलियै। आ तबे एक उल्टा। घंटा तैयारी भेलियै, अखन तक ई तैयारी नहि भेल हब। इएह पीन लै छी। जल्दी पेरू से, मेंग तेंग मार कुन लटकल है कंडो से चलि जतै के पानि पड़ि। मेघ एलै तऽ की भेलै? छता लए लेबै। तऽ आ झोरा झंडी जे भीज जतै छत्ता में, कहाँ ने दू कोइ होई। बाप रे, तू तऽ जेना लगै छी हीरोइने रह रखा, हीरोइन जकाँ लगै छी। निमन लगै छियै? निमने नहि। ये हमर दीदी अहू से बढ़िया निमनो कपड़ा से निमन। ये हमर दीदी अहू से निमन कपड़ा पहिर के आयल होते। नीक लगै छी? बड़ निमन लगैया। एना के समेट लेबै ने, सनी देवले जकाँ लग। कहलियै के उ ओकरा कनि शरीफ जी का एना रहू ने, कथी गुंडा मोबाइल लिखा। कहली जी, कहलियै के नीचा पैंट पेरलू, फुल पैंट। हे रह ना। रुक नहीं है। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, क्यों प्यार किया है रे, बहुत प्यार किया अच्छा है। जाओ, जल्दी से पेर के आओ। ई जे छै ने हरियर चीज लगेबो ने, जतरा बन। हाँ, सूट करत ओहि पर, पेरलू। हाफ पेंट गर्मी के समझ गेल, डिजाइन भए गेल छै की। ये हाफ जाही पेर के, हे भगवान। आ ये गमछा ओहि तोरे में धर लियै। रहतै ने तब डाँड़ में होइ छै आब। आइ दिया तऽ बड़ा बढ़िया। ससुरार में तोरा कपड़ा तपड़ा बदले ला। गमछी ला, गमछी ला। लू। हाँ, ओकरा आर के राखि दी, घर में फेंक दे। लू, धलू झोला। किछो छै ने, मिथिलांचल के डन छी की। अच्छा लू, आ चप्पल पहिर लू। हमर चप्पल कहाँ है? अहाँके चप्पल? हाँ। ओए, हाँ, करना मैया के चप्पल ला ले। भोकबी का। चलो, हमरा कीन देब रास्ते। तैयार रहे भोकबी आ चप्पलो न अखनी तलिक हमरा पिन्ह। कीन देब रास्ते में। चलू ना, चलू, लेट भऽ गेलै। रुकू रुकू, मुड़ी पनुआ धरो दू, ससुर भैंसुर सब होते। पली पली प्यार चलो। करता है। चलो ना। यही यही मिलाता है, दिल तो पागल है। कतऽ कतऽ फिल्म गाबैत हँ? कतऽ गुंडा चल देने छी तीन हमरा लड़का। नैहरा जाइ छी माये। खेतमे हमरा 1 बीघामे 60 धानमे जन लगल छै। तो लगल रहते ना, काट के भने घर आनते तऽ। माये, हमरा नैहरा जाइ छियै, बहुत दिन से हमर बाबू बीमार पड़ल है। तोहर बापके बीमारी एक टाका पकड़ने रहै छौ। सब दिन धान उजारि दिए, हमे 60 पाकि गेलै हमरा खेतमे 1 बीघामे। अहाँके धान से बढ़ि के हमर बाबू है से बुझि जाउ। हम जइबै। आ तू कतऽ जाइ छली? एकरा भए के जे छै ने आ बराबर खोल ले के चले छै। तकर ठिकादारी छौ तोरा? खेत उजरि जा, हमरा घर उजरि जा। आ तू चलि देली ससुरार तोरा बका देलको ई पिन ओढ़ि कऽ चलि देलकै। जा दही ना, काल्हि तक में चलि एबै। नहि जा देबै। जहिया कहै छी जायब अपना नैहरा ते बजर खसि पड़े चल घर तऽ में। केना जाइ छी दुनू टबा, चल खेतमे हमरा धान उजरै छै, चल केना कऽ तू जाइ छी? ये हे, मोचा हम की केलियौ? ये जे नहि रहतै लेट के जेतै तब रहतै चलि गेल। निकहा कपड़ा पिन्ह कऽ नहि जेबै? अपना अङ्गनी देलियै चप्पल पिन्ह नहि छी आ निकाले भाड़ा कीमती है वही है। खेत पथार पर सुरता छौ, खेत पथार पर छौ। है के मार छिया? ससुरार जाय ला तऽ जेतै ने। मौगी, ई कथी छै? ई कथी छै? ई फेंक देबो ने। चल तऽ केना कऽ जाइ छी? चलू रे चलू, राखि लू बुढ़िया के कपड़ा, चलू। नहि जा कपड़ा ले ना। चल तऽ, केना कऽ जाइ छी तू? देखियौ हम एक बाप के बेटी छी तऽ नैहरा जाके एके बाप के बेटी छै कि दू तीन बाप के कखनी भेलै? अथी तोही लै छी। आई हमरा घर लगला मार छै ये बुढ़िया। मारबै ने, ले लेलहुँ पटरी चटरी आ चलि देल घर घरे उजरै हमरा, बाहर बाहरे उजरै। जा ना अरे दही बाबू चलि बीमार है, जेतै। सब कोई आली देखा लागिन तऽ हम सब नहीं जाओ आ पट पट मारै छी एकरा खाली। बाबू के किडनी के अथी जे ताला खुलि गेल छै। अरे बाबू के पेट झड़ी पकड़ नहीं या किडनी में नहीं समस्या। ओते कथा हम नहि सुनै छियै। खोल कपड़ा। मैं गे या बुढ़िया खोल कपड़ा खोल, नहि जा देबो, खोल। केला मार छी या? खोल, हम अपना के मारि बड़ा के साल में बड़ा हमर घर साँच लागि बात हु। हम कहै छियै ना, ना ना साँच बात। खोल कपड़ा, हम नहि सुनी ना साँच या केला बात। खोलबै छियै? खोल, नहि जा देबो। एकरा बाबू के जे छै से लीवर एकर में पका के खा गेलै, डायरेक्टे भए ए गेलै। देखी कएटा पीट मुड़ में तऽ। कभी भर पका खाइ ले कहाँ ना। चल तऽ तू केना के जाइ छी? खोल देखी तऽ। कपड़ा खोल, खोल की सब पीटना छी, खोल। हे देखी देखी तोहर में नंगी देखी पेंट देखे ते पर पेंट देखी हैं? ए कहलियै नीक लगतै तऽ। चल खोल कपड़ा खोल, इहो निकाल। ये केला खोलबाबै छी हमरा घर जतै? खेत लए के जेबै, जन सब नहि टेरै छै हमरा। बज्जर खसि पर बुढ़िया तोरा खेत में। तोरे सब धान टुटकी जरि जेतौ। पकड़तौ। छोड़ दे, झगड़ा धान नहि जरि कर। जेतौ 60 जा धान। कतऽ जाइत काल साठि झगड़ा धान नहि हमरा कर। खेत में एक बीघा में झड़ै। हमरो आगे पता नहीं और बाबू बीमार निकाल है। ना, निकाल ना, कोना दलके सब। बुढ़िया रा संग नी बुढ़िया के टेरै वाला छै। हे, तेरा ले ना। बाबू मरतौ ना तऽ तोरा कोई ना कहने वाला रहतौ। नहीं जा देबो, चल। टुनकी वाली बुढ़िया। चल निकाल। यो राखि देबो। ला उला ले कन्हा पर, चल खेत ये चल। चल कोई छुआ के जल्दी जल्दी तैयारी हो कपड़ा ऐ, हमरे लेट गेलै। चल खेत चल। तोरा चप्पल आनै लेट तोरा नहि गेलौ। संग नी बुढ़िया के नहीं जाना हेतै, चल ओना की ताकै सुन छै। ना, हमर चल, बाबू चल, के मन खराब है। फगुआ में जेबै तू बाबा। नहि रहबी अंगना में, उ नहिरा जेतै, चल ना। मैं आगे दुए दिन के लागी जा ना। जाय दियो एकरा, ये हमरा दुए दिन ला जाय दू, हम फेर चलि आयब। मरै छौ हैं? मरे ले एकर करै बाप छी। मरे है बुढ़िया के। मरा ने दही भला मरि जेतौ। देखै छियै ये आगे बतारी के ना बजिया, हम कुछो बोलब आगे बतारी के ना त नहीं कब जनकपुर वाली घर पर। होली में जेबै, चुप भए जाओ, नहि कहलहुँ होली में। ओ बाबा। होली में होली वाला बाजार कत मार हमरा घर के बुढ़िया, ला शरम न लगे जवान बेटा के मारे। मुँह खोल के खेत या तो चमड़ी तानि देबौ अंगना में। नहीं अभी हम खेत। चल चल कपड़ा खोल, तू खोल कपड़ा, चल घर से, चल घर, चल घर से, कपड़ा खोल, खोल कपड़ा, चल खेत चल। नहीं जाबे हम अंगना में छोड़ दे छै, अपन मन खा जाइ छै। बाजार खसै खेत में आटा मैं नहीं मारी, हम जाइ छियौ खेत नहीं मारी गे, सुगा के नहीं मारी गे। बालो सब बहाना, हमरा घर में बहाना। हमर बुढ़िया बाप मरैया, तोरा भाय ओइ खेत में मरैया। बाजार खस गे, टुनकी धरो है जा धरो मरकी धरो। ए, मुँह में लाठी खोज के मारि देबो आदिल बाद हमरा अंगना में बोलबी। मैं नहीं मारी, पहिने से बीमारी छै के धान जरि जाओ। मरै छै कहाँ? बाजार खस पर ओइ खेत में। तोरा आबू बाजार खस छोड़ दे ना। तोड़ि देबो कोई बेर सनक के बाई। होली में जेबै चुपू ना। तू बचा नहीं जेबे होलियो में नहीं, अब हमर बाबू बीमार है त नहीं जाओ। मर होली में जेतौ हम ना कथी जाइका करे काठी जाका जाएब? दए दिहे, मर जेतौ तऽ। बुढ़िया तोर बाबू मर जेतौ तऽ तोरा बाबू के काठी ऐ, जाके एकर दिहे। बाबू मरि गेल छै बहुत दिन कहिया मरलै कऽ। हमर बाबू। हमर नाना, हमर नाना मरि गेल छै। ना, ना, मरि गेल छै, नानी मरि गेल छै। बुआ यार खसुआ एकरा पे के ई सनकि गेल छै अंगना। एकरा पहिने यहाँ मरि जैतियै ने भगवान तऽ ठीक रहतियै, बाबू नहि मारै छै। तब तऽ तोरा यार मगी साफ साफ करतौ तोरा, हमरा मरा जेतै ई मगी तोरा ठीक पकड़ि के घूरे तो हमी छै तोहर जान बचल छौ, तोहर जान बचल छौ। बुआ यार खसुआ गे बुढ़िया तोरा टुनकी धल तौ। देखी हे, पिठी तोड़ दे। नहीं मारी, मैं आगे मुंह नहीं बंद कर, मारी। बंद कर, लोग सुनै छै। मैं नहीं मारी एकरा। आउ बाबू गो। बाजार खसु तोरा टुन के धरतौ। और करा और और बचा दे जो तोर हमरे मारे छी। बैठाबै छी कोरा में हमरा कैला तू। ये जो कतौ नहीं जाबो ता दुनु मतार बेटा के जवान से कर। मैं नहीं मारी। हम चल ताई हम जाइए बर्तन धान खसा देबो चूल्ही में, घर चल, चुन के चल, धरा घर देबो कोल्हा में। चल, घर चल, आइ हम धुआं चूल्ही खोल। में आँच नहीं पजारबो, देख ना बुढ़िया तू। खोल। एकटा काम नहीं करबौ, बज्जर खसतो। हम नहीं करियो, नहीं करियो। नहीं करभी? नहीं करियो। ये के चोट देबो त तू छुलकले काम कर। मैं एक बेर भेंट के लै छियै गे। चल खेत, चल चल, फिर सिखा देतो तोरा, मटा उघा देतो। चल चल खेत चल, चल खेत, खेत में धान झड़ैया आ ससुरार आ नहिरा। चल ना, चल ना, चल ना खेत। मैं एक बेर देखा देने के। नहीं, तू फिर सिखा देबी। चल। अगर शरीर घट गेलो कनिया के। चल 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 खेत चल। मैं के शरीर घट गेलै, एको बेर देखा देगे हुलके। चल चल खेत चल, चल खेत, हे तोरा मटा उघा देतो। अरे सुनै छियै? नहि कानब तऽ हँसबो नहि करब। जबी जबी तोरा मटा। चल ना। हमर मुँह नहि देखले छी। चल ना, चल खेत चल, चल चल खेत चल, बोझ बांधे ले छै। मैं गे हमरा ससुर के जे छै ने, हाँ, देखै लए जा दे ने, एक बेर गोड़ लागै छै, 1000 दै छै। नाटक। चल चल, कहै छौ खेत चल, बोझ बांधल ले। जानो दूटा बोझ हमरा लए कऽ चलि जेतै खेत। तू गाड़ी चल ना। तू चल जेबही मौगी ले, चल। नहि, नहि जेबै, जो ना। चल। तू चल ना, गाड़ी नहि जेबै, चल ना। जल्दी आउ। हाँ, चलि नहि तऽ अयली। जान सब चल जेतै बोझ लए कऽ दोकान, मुरही खाय लए, चमड़ी सोहि लेबो। अरे चलि आबै, चलि आबै। ये दिख रही है? हाँ, चलि आबै छियौ। जूना लए कऽ जल्दी आ। खसुआ बिल टौआ हमरा जनमलै। एना सुनू ने ये, एना सुनू ना। कह दिया। कोन कोन ठिना मारलको, मैं देखियो न गो। बेटी मारे। गो कनिया, हमर हाथ जुइ छै, मैं के हाथ जुइ छै, नहि कनु गो सुगा हमर। सुन रहे? हाँ। अहाँके माय कहू तऽ ये, अहाँके बाबू बीमार छल तऽ हम केना अपना नैहरा से भागल एलियै? बुढ़िया शंखनी बुझल के अगर बाबू बीमार है, 3 बरस पकड़ी जेबै। हाँ। और और बाबू संगनी के आरु लाठी लगा चले तो गो। चुलकली बुढ़िया। बन मारला रात के ना तेल लगा जाए जा जाओ। मार जो हमरा रे तेल लगा जात बुढ़ी मचरा जरा जत मन त जो दू। हम चल आवे छे, मैं फेरो ना घुर के लाठी लगावे गो। कनिया दिसन रहबे कि मैं दिसन रहबे, बीचे में रामलाल गेला, चटनी पिसा जेते गो। जा देखो ने फेर ये तो गो हरा सखनी बुढ़िया। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक मान भाव लोग के। अखन जे अपने सब वीडियो देख लिए, मैं जे ससुराल नहीं जा के बेटा का, वास्तव में गार्जियन घर के एकटा रहना चाहिए, उ घर परिवार बढ़िया चले छै। आ जब 10टा गार्जियन होइ छै, उ घर परिवार बिखेर जाइ छै। ताहि दुआरे से अपने सबसँ विनम्र अनुरोध, घर के गार्जियन एकटा होबाक चाही। सुमधुर रहत, सुखी रहत। धन्यवाद।